बौआ जाइ छियौ हम लड़का देखऽ की लेट से एबौ। होतै जा। नमस्ते भाई साहब। नमस्ते, बैसू भाई साहब। हेतै, कोनो बात नहि छै। तऽ अगाडि बढ़ाउ न, काज करम। नमस्ते सब गोटा के। बौआ नाम की भेल? हमर नाम प्रेम। पढ़ाई लिखाई? हम क्लास 10 में पढ़ल छी। ठीक छै, हेतै, जाउ। तऽ हम घरके गार्जियन हम अपने छियै, तऽ बात फिक्स करि लेती तऽ ठीक रहितै। लड़का हमरा पसन्द है। अहाँ सब गोटा हमर बहिनके तऽ देखने छलियै केना की। हाँ कुटुम, दुनूके जोड़ी राम सीताके हेतै, मगर की बात फिक्स तऽ भऽ जेतै, मगर ई है जे दहेज 10 लाख रुपया दिअ पड़तै अहाँके। दुनूके जोड़ी तऽ राम सीता जकाँ छलै, मगर लड़का से का बेसी हमर बहिन पढ़ल लिखल छै और हम सब गरीब परिवार से भी छियै। जे दहेज देबै से हमर थोड़ी ने होतै, अहीँके बहिनके रहत ने। 10 लाख रुपया कतऽसँ जुटाबै सकबै? हम सब सोचलियै कि दहेज दै से नीक बहिनके गोड़ पर ठाढ़ कऽ दै छियै, ओ खुदके कमा कऽ खा सकै है। तऽ दहेज हम सब कतऽसँ तीरऽ सकबै? उठू, तोरा पर से जाउ, अहाँ दहेज नहि तीरऽ सकबै, जाउ हमरा दूरा पर से जाउ। दहेज नहि तीर सकै छी, हमसब गरीब परिवार से छी। हम अपन बेटाके ओहिठाम शादी करबै जाहिठाम हम 10 लाख रुपया नगद लेबै। जाउ, हम कुछ नहि बुझै छी, जाउ। नहि भाई साहब, नहि, दहेज दहेज छोड़ि दियौ, बात बाकी जे सकबै हम देबे करबै। नहि, बिना दहेज के ई रिश्ता कभियो नहीं मंजूर। ई रिश्ता के मंजूर कर लिया ना बेटा। एकरा भगा, भगा, ई गरीब के भगा, जल्दी से भगा, तोरा पर से भगा। प्लीज भाई साहब, प्लीज। लेन देन सब बंद करू, लेन देन सब बंद करू, आहा कन्यादान में, आहा कन्यादान में। सब कोई मिलकर मदद करू दहेज मुक्त अभियान में।